मिठगर बोली सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। खटगर मिठगर बोली सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। नमस्कार महाजन। ओहो, आउ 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 नेताजी, आउ आउ। अहीँके हम इंतजार करै छलियै। बैसू। कहू, कैला बजेली? बहुत खास बात, ताहिके लेल अपनेके हम बजेली। खास बात कोन है महाजन, एहन खास बात? ओ जे अहाँ टोलाके जे शंकरबा है, हाँ हाँ, से हमरा से 2 लाख रुपया लऽ लेलक। 2 लाख। 2 लाख? हाँ, आ देवे के नाम नहीं लैया। यौ, 5 साल भऽ गेलै, 5 साल। 2 दिन टोकि देलियै तऽ अले टले हमरा साथे बतियाइत रहैया, आ उ नहि बुझै छी कि हम की चीज छियै। जाहि दिन जे ई खोपड़ी घुमि गेलै ने, ताहि दिन ओकरा हम बता देबै की छी। यौ, ओहिना ई धन सम्पत्ति हम नहि छी बनेने नेता साहेब। केना अहाँ 2 लाख रुपया ओकरा दऽ देली महाजन? यौ, की कहू, सब दिन के आवे आ हमर टंगरी पकड़ के, मालिक, आइ बाबू हॉस्पिटल में है, त आइ फलना है, त आइ चिलना है, कह के गोरधरिया रहे हमर पकड़ने। 2 लाख दू, 2 लाख दू। दऽ देलियै, आइ देबे के नाम नहि करैया। ई देहरी के माटी खोखोरि के रहे लगे। आ ई बात ओ ओकरा समझा देबै कि हम केहन आदमी छियै। ओकरा हल्लक से नहि हम पैसा निकालि लेलियै तऽ फेर कैला। जाउ अहाँ एखन आ ओकरा कहि देबै ई बात, आ इहो कहि देबै कि हम काल्हि आबि रहल छी ओहिठाम। अच्छा, ठीक है, हम ओकरा कहबै। हँ, से याद पारि के कहि देबै। जाउ अपने। शंकर बा रे, कहाँ गेले? कथी कहै छै काका? कथी कहै छियो, ओ हजारी महाजन के जे 2 लाख रुपया लेने छह, से केना नहि दऽ दै छह? हँ काका, ओहि हजारी महाजनके लेने छी 2 लाख रुपैआ। अब देखो ने, पाइए नहि होइ है। अब सोचलियै उम्हर से दूध उध बेच लै छी घरारे आ दऽ देबै। से तऽ बढ़िआँ सोचला। दूध उध हटाइए कऽ सधा ला महाजन, कैला दिन प्रतिदिन बढ़ि रहल है। हँ काका, ब्याज तऽ सीधे जे है से ऊन से दून होइत रहै छै। हँ, हटा दऽ जल्दी, बेच कऽ दऽ दहो ओकरा। कतहु कहै छलह? कहै छलहुँ हँ कि जे ने से बजै छै। ओ चारि गोटाके राखि कऽ हमरा बजेलक। पहिने कहलक जे एना एना हमर 2 लाख रुपया लऽ लेने हबे, जमाना भऽ गेल, नहि दै हबे। से सब कहै छलह? हँ। हे काका, हम बेईमान नहि छी रे। ई तऽ समय हमरा जे से फेरा लगेने है, बुझलह? नहि तऽ हम कैला पाइ लेतियै? हम ओकरा जल्दिए बेच के आ महाजनके दऽ देबै, इज्जतके साथ गोर लागि के दऽ देबै। हँ, दऽ दहो, कैला ओहीमे बढ़िआँ रहतो, समाजमे वैल्यू खराब भऽ जेतौ। दऽ दहो समय पर ओकर पैसा। ठीक है काका, हमरा जेना होतै तेना हम 1-2 महीनामे दऽ देबै। हँ, दऽ दहो, बढ़िआँ रहतो, कैला दिन प्रतिदिन बढ़ि रहल हो कर्जा की। हँ। हम जाइ छियौ तऽ। ठीके है, जा। ठीक है, दऽ दहो सबके। हँ काका, दऽ देबै। हँ। कानून दऽ देबै। अरे, कर्जा लेली देबही ला? 5 बरिस भऽ गेलै। तू हजारी महाजन छै तऽ हम 2 हजारी महाजन छी। कहलहुँ कर्जा लेली तऽ दै छी कहाँ दन। आइये, हमरा बहिन के बियाह में कथी सब देबै? रे, अहाँ टेंशन कैला लै छी? एतेक चीज देबै ने आ एहन एहन सामान देबै जे अहाँके गाँवो कहतै। हँ, पूरा गाँवके लोक चकित भऽ जेतै। 4 आना सोना दऽ दै छियै। एगो स्टील दराज दऽ दै छियै आ 10 भरिके पायलो दऽ देबै। अच्छा। आ सोचै छियै एगो आरो कोनो चीज दऽ दी। अच्छा देखै छी कोनो चीज होतै तऽ दऽ देबै। माय छै? अरे तोरा उ करे तोरा नीमन लगै छौ से बोल के खाली चोटी उटी गोती कोई कोई कहलकै हो ना हैं तोरो गुइ दियौ चोटी जो हमरा कै लागू देब हम अपने गुइ हमरा हाथ गोर न आब। बैठ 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 ना। लोग कथी कहतौ से बहू के चोटी गुइ छै। ए तऽ बहू के ने गुइए तऽ कदी पड़ोसनी के जाके गुइ दिए। की भऽ गेलै माय? लोक के ओते लोक सुनती तऽ सुनते रहि जती हो। हम जे चोटी गुइ छी ना देखऽ में लगै छै एक ना तोरो गुइ देबै। हम नहीं अपने हमरा माथा दुखा जाए हम नहीं गुएबे। कथी कथी बतियाइ छले? हमरा बहिन के बियाह है तऽ कथी सब देबी से नहीं बतियाइए। तऽ हमहूँ आब ओ जब देलकै ओकरा बेटी के ओछिन मछिन हमरो बेटी के दी। ओछिन मछिन? हाँ। ई कथी होइ छै? ये वॉशिंग मशीन दिया कहैया। हाँ ये सोचते छली हमरा बहिन के आरो सामान दऽ देबी वॉशिंगे मशीन दऽ दै छियै। कतऽ से लाबि के मन पारि देलही हैं? तो तू ही सब बतिया छै ई दे ऊ दे तऽ हम नहीं कहियो। अच्छा ठीक है अहाँ बहिन के वॉशिंग मशीन कथी कहलियै माय? वॉशिंग मशीन। वॉशिंग मशीन ठीक है। ठीक है। पहिने कहलकै तऽ हमरा बुझायल जेना ओ भादो महीना में चचरी नहीं लगबै है से चचरी तचरी के नाम है। बक अहूँ की ना तू अपना ओकरा ओते देबही तऽ हमरा तऽ एको गो देबही हमरा बेटी के। हाँ हमर बहिन है देबे करबै आ हम नहीं देबै। हाँ। अरे हम ककरो से कमजोर छी? नहीं हमर बेटा बड बढ़िया है वो बेटा है हमर वो शान है हमरा बेटा के। की बात खोखनी देवी? हाँ हाँ हम ककरो से कमजोर छी? ठीक है देलिए हम अपना बहन के ओछिंग मछिंग। हे भगवान हमरा बहिन के सबके दियो आ सैरो के देलिए। ठीक है तब तो कोनो बाते नहीं सब बात मायने जाइ छी। बैठ बैठ। माय। हाँ अहूँ एक दिन बन्हा लू। नहीं हम बन्हेबे। अहाँके बेटा बहुते निमन केस बन्हे बन्हा लू ना। धर ये भऽ गेलै निमन से बान्हू ना कते क कहने छी। भऽ गेलै ककहि तऽ देलिए। अपने नहीं गोहि लेतै। ए अपना हाथ हमरा नहीं गुहाइया। नहीं होइ छै देखी ना एहन कनका स्थिर से अस्थिर से गदैया नोचो लेतै। ए तोरा निमन लगै छौ तऽ नचबै तऽ नचतो ने। हाँ केहन बेटा छियौ हम? बड बढ़िया हैं? कहियो हम अपना बहिन के तू कथू कहले है तऽ सब चीज देलिए कि नहीं देलिए? देलिए। हाँ बेटा होइ छै तऽ एहन से सब जेहे जे कहै छै से हाँ पूरा कऽ देबै पूरा कऽ देबै एहने होइ छै काम। से तऽ अहाँ बेटा के कहियो नहीं कहऽ वाला आदते न हबे। नहीं कोनो भी काम कहियो सब काम भऽ जाइ। हाँ नहीं कैला कहती से बात कहू तो अहाँ हैं? रे जब कर्जे लग के लायब आ कर्जे लग के देबै ओहिमे नहीं के सवाल कतऽ से अलै। हाँ आयल काल्हि तऽ कर्जा दियाइए जेतै। आइ न काल्हि कर्जा दियाइए जेतै। सब लोग कर्जा लऽ के करी है कोनो हम यहाँ करै छी केकरा घर में ढौआ रही माय? एते बड़का बड़का लोक सब जे है ओकरा सबके बैंक के कते कते कर्जा रहै छै। हाँ हाँ रबर कहाँ? रबर लाउ न हम लगा लै छी घर में। लाउ। हाँ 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 ठीक है कोनो चीज के दिक्कत नहीं है बुझले कि नहीं? वॉशिंग मशीन देलिए। अच्छा दियो यारो कपड़ा लत्ता सब किन दियो बढ़िया बढ़िया साड़ी सब। हाँ रे एहि धरती पर तू ही एगो माई एहन छै जे साइर के दहेज दऽ रहल छियै आ खुशी से आरो कहै छी बढ़िया बढ़िया दे। नहीं तऽ दोसर मतारि सब कंजूसनी सब उ तऽ रहतै एते मोट के मुँह कऽ लेने। कैला मुँह करतै? तू देबही तऽ हम रोकि देबो हमरा रोकेला से रोका जेतै से हम कहियौ से रोकि दही। नहीं से कैला रोकतै तब तऽ हम कथी कहियौ? तऽ होते हम जाइ छी किनका कर्जा खोजऽ। अब खर्चा पड़लै ने तब केकरो वो एक दिन में थोड़ी दी। आइ काल्हि के महाजनो सब बड़ी थुथुर भऽ गेलै। चाले 4 दिन गोर नहीं पकड़हो कर्जा देबऽ के नाम नहीं ली। तऽ केकरा से लेबो? अब केकरा से ली? हजारी महाजन से तऽ लैए लेने छियै। अब जाइ छी भिखारी महाजन से लेबऽ। अच्छा जा। हैं? हाँ जा। हम जाइ छी धंधा काज कर। हाँ जाय पर। रोपा रे महाजन। कथी भेला, कथी भेला? रे शंकर बा, की मन में हो तोरा? ढोआ देबी कि नहीं? महाजन। हाँ। देखो, हम बेईमान आदमी नहीं छी। अच्छा। अपने के पाई पाई के हिसाब हम अपने के दऽ देब। तऽ कहिया देबे? देबै महाजन। हे महाजन के लगी चाय बनबियौ ने। है चाय ताय हम नहीं पी छी, पहिले पैसा कहिया देब से कहू। महाजन, अहाँके एक एक पाइ दऽ देब बुझली, लेकिन अखन तऽ हमरा एतेक जरूरी भऽ गेल है की कहू महाजन। ई हमर ससुर जे है ना, नॉन स्टॉप बेटी जन्मेने है। तऽ ऊ हमरा मतलब न है ना। ओकरा मतलब साइर के बियाह है, अब ओहिमे जे है से कनि खर्चा बर्चा लागि रहल है। महाजन, हम तऽ कहब 2 लाख रुपया देने छी, 2 लाख आरो दऽ दिअ। हाँ? 2 लाख आरो रुपया तोरा दऽ दी हम? सोच से अपने के 4 लाख के ब्याज चलत। से नहीं हो तो पहले पहिलका ढोआ धार ना तो बुझ जो की हो तो से। हम कोनो पचा लेब। अरे नहीं पचेबे तो दे तो कम से कम। तो होय तो देब ना, कोनो मंगनी लेने छी? मंगनी लेने छी तो कहिया देबे से कह। होते तो देबे ना, हमरा सब साइर के बियाह भऽ जेतै ना तब देब। नेताजी सेहो आयल छलै, हम कहलियै अहाँके नहि कहलक। तो साइर के बियाह में देबही सब कुछ आ हमरा नहीं देबे ढौआ, इहो घरारियो सेहो दऽ दही ओकरा। है ओते नहीं महाजन बाजा दे तो हमर बेटा पाए, हमर बेटा नहीं पचतो पाए। नहीं नहीं, हमरा सबके मुंह कथी बुझाय, बेईमान बुझाइया? ए ओना ओते शान से नहीं बाजू, कह देली ने अहाँ के हम। तो महाजन 3 रुपया ब्याज तो अपने लेबे करै छी ना, कोनो मंगनी में कोनो दऽ देने छोड़ि छी? देले छियै। अहूँ के 2 रुपया के लोभ रहे तब ना देलियै।